कहलहुँ की हमरा नैहरा में हाँ सब कहैत रहै छै कि हमर भौजी सब कहत कि ये ललमुनिया दाइ अहाँके दुनू प्राणी में एखनो तक कते मेल यऽ पूरा गौआ सब जरै छै हाँ कहै छै आ कि ताहि लऽ कऽ हमसब तऽ अंगने मे बैस कऽ दुनू प्राणी हाँ। खाइ छियै कहै छै कुकुर चलले बाजार हाँ। हाथी भुकले हजार दुनिया की करते कहै छै श्याम के मेल रहते तऽ ओहिना जरैत रहते जरऽ ने दियौ जरैये दुआरे तऽ हमसब घरमे नहि खाइ छी सबके देखा कऽ खाइ छी आ छौड़ा कहिया एतै छौड़ा कहिया एतै नहि एतै जा दियौ नहि छै तऽ बड़ नीक अपना दुनू प्राणी बनबै छी हँ। आ नीकसँ खाइ छथि नहि तऽ नीक जकाँ खाइयो नहि दैया ने हँ हँ ताहि दुआरे आ, आ, बाप रे बाप। देखियौ देखियौ बुढ़ा बुढ़िया के अहाँ आँय? देखू ने एक सप्ताह के लिए गेलियै ससुराल की नहि गेलियै दुनू के देखियौ प्रेम मांस आनब रातिमे मांस बुझलियै? देखी एकरा कहै रातिमे प्यार मांस मोहब्बत। आनब तोरा कहै छै मगिया कि तू हमरा के खिया हम तोरा खियबा ई प्यार मोहब्बत के समय होइ छै कि बुढ़ारी में घी ढारी बाबू मांस आनब बाबू बड नीक बड नीक गोर लगै छियै एको राति तोरा सबके लाज शरम नहि होइ ह आबि गेल, बूढ़ हँ। भेल छै सठिया जाइ छै बौआ तू आँय? ई हीरोनिया के देखी कनिया ना एक कनिया सप्ताह के नहि लिए छियै। ससुराल की गेली दुनू एकदम जा एक तऽ ओतहि हमर माथा चंग भऽ गेलै ई सरधुआ के हमर माय कहली जे चलू ने हम कपड़ा कीन दै छी चौक पर तऽ ई पाइ लऽ लेलक हम मतारी से हमरा हम कीन लेब कीन लेब आ भर रास्ते झगड़ा करैत आबै कनिया, कि कपड़ा किया नहि कोन कीन जरूरी बे अगबे साड़ी कपड़ा हमरा छेबे करे कते साड़ी अहाँ लेबै रंग बिरंग के साड़ी घर में जे छै तोरा दिया नहीं कहै हो हमरा दिया कहै आँय? हम लुंगिया पहिर के ससुराल चल गेल रहियै ने माय कहलकै चलू ने मन कपड़ा कीन दै छी तऽ की कहलकै जे कहै छी लाउ ने पाइ ने अच्छा माय हम कोनो कीन बात लेबै घर में जाओ घर में सरधुआ नहि जाओ तऽ अरे नाक कने कान रहि कटबै गेल खा लिया ना देखही देखही कने रहि गेल जल्दी आउ ने आउ ने यौ नहीं आई आई तुम खा लिया ना कनी के बुआ जो घर में जाओ किया लऽ एलै हँ सरधुआ उम्हरे उसमारा दवाइ दऽ देने जे हम की जाने गेल कि घर में हमर ई लीला भरल है हैं ई बुढ़ा बुढ़िया के देखी ते कोते लाश सब पलंग पर सुत रहियन हमरे वाला पर जाहि पर हम सुतै ई बेटा पुतौ घर में रहतै से बुढ़ा बुढ़िया के ई किरदानी रहतै ई छिछा बिछा रहतै अब हम बहरा बैस के हम की करै छी इंतजार करै छियै जे कखन कोहबर में से निकलतै बुढ़बा बुढ़ी हे बाबू निकला ने हो हम सब थाकल मारल छी घर में जायब बाप बौआ रे एखन रुक एक घंटा ये बैग हम राखू ना पूरी आरू आ जेतै कहलिए चल दाल वाला पूरी नहीं देला तोरा माय के त दाल वाला पूरी ठकुआ बना के देबे नहीं ना कान करतियो सरधुआ हैं तोरे बाप बतारी जका छी उ हमरा कुछ समझ में नहीं आवे हम की करू नहीं करू से नहीं जाए हे कने जे बर्दाश्त नहीं होइ छौ हे, एक बेर कछबी भेले कारण भेले पेट में नीना रोग धले ना बाप रे राक्षसी ढूंढ ओनाही करै छै आबू ने पहिले खा लिअ ने तकर बाद बाप रे हाँ राते गाना भकेलखिन बुढ़ारी में घी ढारी कले राते- कले बुढ़ारी में घी ढारी चलू दूरे पर बैसै छी हमरा तऽ बुझाइ नहि कि हमर माय बाप है जेना बुझाइ कि भाय भऽ जाइ हमर है भाय भऽ जाइ तेना लगै है चलू ने दूरे पर बैसब हम सब बुढ़वा बुढ़िया छी उ उ घर के बेटा पुतोह छी ऐ कहाँ गेली बैग उठा के अंदर धऽ दिए पूरी में से निकाल के खा लिया हमरो भेजा दिया दूरा पर चल आइ देखा दै छियै जते मिलतै ओतै आइ बेइज्जती बेइज्जती कऽ के राखि देबै यौ अहीं के खोजै छली बुझलियै हाँ भौजी कहियो की भौजी करै छी भौजी कहि के जूता मारै छी से कहू ने पहिले जा हम हैं? अहाँके कहियो जूता मारली जूता अहाँके कहिया आबै से कोन जूता मारब पाइ जे लेलियै से कहिया देलियै कए सप्ताह अहाँके डेट फाइल भऽ गेल से कहू ने पहिले अरे तो देखियो जकरा ले हम जकरा तऽ काम करै छियै ओ कहे देबै आ नहि देहे तऽ हम डेट फेल करे पर है तहन काम कैला करै छियै से पहिले कहू फिर ने काम नहि करबै तऽ खेबै कहाँ से काम नहि कर्जा करबै। जेना अहाँके है नहि कमेबै तऽ सधतै नहि सधे वाला है तऽ नहि सधे वाला है तऽ हम से सब ओतेक नहि जानै छियै राम कहानी बुझलियै हमर पैसा चाही तऽ चाही पैसा पैसा लऽ कऽ दिअ हमरा देखियो भौजी एते बोलला से पैसा जे है फौरे नहीं कहते कि हम तुरंत अभी जेबै दौड़ के आ तोड़ के दऽ देब बुझलियै हम कमेबै एगो एगो रुपैआ जोगा के रखबै तकर बाद एक बेर होतै अधिक अहाँके दऽ देब एगो चीज सुनू जोगेबै तखन हमरा पैसा देबै अम्मा माय के खिस्सा हम नहि जानै छियै बुझलियै चाहे हमरा जतऽ से दिअ पैसा लेकिन शाम में हमरा पैसा चाही केटा डेट अहाँके फिक्स भेलै मतलब हम ककरो आँय? घर में चोरी करिएगा चोरी करू डकैती करू अपने आप के बिकाओ घर घरारी बेचू कुछ बेचू लेकिन हमरा पैसा चाही तो पैसा बुझलियै? चाही ना हाँ तो एके एक साल में निचेन हो गया ओ, बुझलियै एक साल में हाँ, अब एक दू डेट पर हमरा ई नहीं निक लग है एक सप्ताह में एक महीना में एके बेर एक साल में आयल। अहाँके बड शरम लागैया हाँ। तऽ हमर पैसा दऽ दिअ हाँ। हम अहाँके एक सप्ताह दू सप्ताह कैला टोकब कैला अहाँके वजन हमरा पेट गड़बड़ हमरा शरमे नहि होइया। अहाँके हमरा कैला शरमे नहि शरम होइया। हैत अहाँ तऽ शरम निर्लज छी होइया। निर्लज भांटा दुनू दिस केना शरम तो आते आते होइया कि हमरा चलल नहीं होइया आ शरम नहीं होइया पति तऽ कहाँ के पैसा रखने छी तऽ पैसा दे। हां त लाउ हमर पैसा अभी के अभी लाउ, निकालू हाँ, हमर मूर्ख पैसा। जकाँ बात करै बुझलियै? छी, कहै छी अखन पैसा नहि है तऽ नहि है। मूर्ख जकाँ हम पढ़ल लिखल छी तै दुआरे हाँ। कर्जा चटने फिरै छी, कर्जा पढ़ल छी तऽ। कर्जा चाटने आँय? छी, पढ़ाई की कर्जा चाटने अथी भऽ फिरै गेलै छी। उ पढ़ाई डिग्री है, भऽ डिग्री गेलै। पढ़ाई के ए, बुझलियै? हम डिग्री यही करूँगा सोचे गाँव के धर लिया डिग्री कहाँ जॉब लाग बैठल छी। तऽ लोग आँय? पूछे है कि कर्जा हो कर्जा, कोई नहीं बुझे कर्जा हो, कर्जा है। कर्जा हो, कोई नहीं हम बुझै की छै। जकरा से लै छै सएह बुझे कि हमही बुझे छी, हम बहुते से जाइ ले छियै लै मुखिया छै। से हैं, जाउ जकरा कहै के है। देखा दै छियै अहाँ। एहनो अखर लीला भेलै बुढ़वा बुढ़िया के कनिया। हाँ, गोर लगै छी। खुश रहू। कहिया एली अपना घर सँ से कहू ने पहिले, नैहरा सँ? काल्हे खन एली। काल्हि खिन एली। एगो चीज कहू, बुढ़वा बुढ़िया के रामलीला देखै छियै कि नहि देखै छियै से पहिले कहू। ई जवानीमे एखनो जे हम अहाँ जवान छियै तखन मुँहके नहि खिबैया घरवला, नहि अहाँ खिबैत होबै 10 गोटाके बीचमे, कतहु खाइत होबै तऽ घरमे खाइत होबै से पहिले कहू। आ ई बुढ़वा बुढ़िया ई चौराहा पर बैठ कऽ जे ओहन रामलीला करै छै, आ देखियौ ई देख कऽ हमरो बुढ़िया कहै छै बुढ़वा जे हमहूँ ओहिना खाय पियब, आ ओनाहिते करै छै। कनिया माथा खराब भऽ गेल है, की कहै हम छी। तऽ दुनू प्राणी चंग भऽ गेल छी दीदी, की कहियनि। हम गेल छलियै घरारी पर, काल्हि अयली आ काल्हे से बुझतू ने इतना हम मुँहमे पानि नहि धैले छी टेंशन से। बुढ़वा बुढ़ियाके अजबे लीला देखे हम तऽ कहलियै बुझाइए हमही जनलियै, हमर सएह जनलियै, ई तऽ गाँवमे सब जनै छै। सौंसे हल्ला छै बुझलियै, सब कहै छै, जते बुढ़वा बुढ़िया यऽ अहाँके सब कहै छै हम ओहिना करब। काल्हि खन एबे केलियै, रात भर रात भर दूरा पर जे चौकी रखल छै, हँ, तऽ हम दुनू दुनू रहलियै ओही पर सुतल। देखियौ। हिनकर जाउ तऽ हम आ की कहै छै अथी देवर हिनकर हम आ बुढ़वा बुढ़िया हमरा बुढ़वा पर सुतल छै। घीच कऽ कहिया ने घिरा दै छी बेशरम सबके। जते साड़ी हमरा साँठमे के छै हम ई सब पहिनै छियै, आ उ की करै छै निकाल निकाल खूब पहिरै छै। वएह छै कनिया, बुझाउ का लोग मुँह देखते ओकर बियाहती साड़ी पहिनते बियाह करते। आब ऐसा नीक बियाह करा दियौ तऽ नीक रहतै, बुझलियै ने? दीदी नव नौतार मैं भेलै हन। बहुते पूरी पका के देने रहै, कहलकै कि जे लऽ जो, देलकै, लेकिन लेलियै बुढ़वा बुढ़िया खेबो कलकै, की जाने ककरा ककरा दऽ एलै, हिनका ओतऽ बैना नहि गेल होतै। हमरा एहिठिन कहाँ दऽ गेलै, हम तऽ अपने कनिया टेंशनमे पड़ल छी। हम तऽ अहीँके खोजै छली, बुझलियै, जे कहिया औतै कनिया, जे कहबै कनि बुढ़वा बुढ़ियाके समझायल करू कहुना कऽ, की करबै से कहू ने पहिले। नहि समझऽ वाला आँय? छी, जब बेटा से नहि समझै छी तऽ हमरा से हिनका से बुझतै? तऽ नहि जब बुझतै तऽ एहन जे गाँव घरमे रमलीला करतै तऽ 10 गोरा मिल कऽ तहन ओकरा जेतै कहै लए जे तू किया केना करै छै, बुढ़ारीमे घिठारी करै छै। जा नहि देथिन। से कहू पहिले। ठीक छै, जाइ जे छी। हम अहाँ करबै से उ करतै से कहू ने पहिले। सब चीजके माने समय होइ छै, किएकि बिना समय से किछु होइ छै से कहू नहि पहिले। ने। नहि हमरो अहाँके समय छै, बेटा पुतहु हेतै तऽ हमरो अहाँके समय हम चलि तऽ जेतै दंग ने। रहि गेलियै। आँय? एते हमरा परेशान बुढ़वा बुढ़िया केने छै, की कही। ठीक छै, अइहत ने घरे। घरे कनिया की आब मोन बेचैन भेल है बुढ़वा बुढ़िया के नटंकी देख कऽ, बुझलियै की कहै छी? यो भैया, ए जाइ छलियै। एक डेग आगे चलि जाओ तब हल्ला कर की भैया। एकाएक नजर पड़ला तब ने, हम तऽ अपना धुन में जाइ छलियै, हमरा वाह, की की पता कहै कि छै? रास्ता से गुजरै छलियै काल्हि तऽ तोरा अगना में सिनेमा हॉल चलै छलै। हमरा घर में तऽ टीवीए नहि तऽ सिनेमा हॉल कतऽ से चलतै? टीवी में हीरो दूगो छलै, बुझला? हाँ। एगो तोर मम्मी छला, एगो तोर पापा छला। ओ आ की होइ छलै मालूम है? हाँ। उ ओकरा खियाब, उ ओकरा खियाब, तऽ देखक अगना घर में खिबे उ चलते आ ई सौंसे गाँव जे प्रचार भऽ गेल हन, ई हमरा ठीक नहि लगे। आब हमर माय बाबू कहे हमहूँ आर ओनाहिते खायब, मतलब अहाँ हमरा खियाओ। अति उत्तम ना, दुनू के प्रेम बढ़तो बुढ़ापा में। आँय? प्रेम मतलब खाए से प्रेम बढ़े? तब की। तऽ कोन हमरा घर में हमरो झगड़ा माय बाबू होय? में प्रेम है, तैं ओकरा उ खिबे, ओकरा उ खिबे है। अच्छा अच्छा, ओकरा प्रेम कहल जाय। आ कि ओकरा दिन रात झगड़ा होइत रहतै तऽ उ ओकरा ठीक प्रेम रहतै? नहि कहै, ओकरा पागलपंती कहै है, बुझला कि नहि? आब तू जे समझी। हाँ, जे समझी। आ देखिए हमर बाबू माय जी बूढ़ भऽ गेलै, हाँ। तब सठिया गेलै, ओकर दिमाग काज नहि करै है। तऽ कंट्रोल आब हमरा करहक की तू। कहिए? तू करहक, तोर बेटा घर पुतहु वाली घर में करतै। कुछ दिन के बाद पोता पोती होतै हाँ। आ तब ओकरा लाश सर में, तब हम की कर सकै छी, तू ही बता। आँय? तू न कर, हाँ, ओहिमे हम की उपाय हम की करबै? बताइए? मारियै? बाप में है, भाई भौजा रहते तऽ मारबो करती। हमार जहाँ तक सुझाव दो कि सुधारहक ओकरा अलग। आ एगो इहो सुने में आयल हन कि तोहर माये बाबू घर में रहे, तोरे बाहरा रखे है। आ तऽ की करिए? तऽ सएह बुझ। की करिए? तऽ उल्टा मजबूर कऽ छियै दहक, माय बाबू के बाहर रखबहक ना आ तू घर में रह, ने। गार्जियन है, गार्जियन के केना हम घर से बाहर कऽ दियौ? दोसर बेटा नहीं मतलब तू छियै। गार्जियन पर चले छह ने? हाँ। आहा। अभी गार्जियन जब जिंदा है, माय बाप तऽ जिंदा मतलब है, गार्जियन जेना करत तेना तहूँ करत होबै के मतलब? हाँ, कथी? जेना माय बाप खाए है तऽ ओनाहिते तहूँ। हम केला खाबी आराम तऽ ससुराल से एबे केली हन एक दू दिन पहिले, तू तऽ ए लहा हन तऽ फेर ओनाहिते ने करबह? ओनाहिते ई किया लक्षण करबै? सुधार, आ नहि सुधारबहक तऽ फेर बवाल। सुन, एते हमरा जे कहै छी ने तऽ हमर बुढ़वा भेटतो चाहे बुढ़िया भेटतो तेकरा कहिए, हमरा कहै पर हमरा पर नहि छह। दुनू पागल से तऽ हमरा डर होइया। ओकरे कहिए तू। ओकरा कहबै हम। काका, कतऽ जाइ छथिन गीत गाबैत? कतऽ जाइ छी? अरे मोने तऽ छै, कतहु निकलि गेलहुँ की। अच्छा, हिनकर मन तऽ आब लव लड़का जकाँ मन भऽ गेलन बुझलखिन अरे रे बा बुढ़ापा तैमे उमर मोन तऽ हे बिसरि मोन कथी गेलखिन। छै की बात की भेला हँ बात की रहतै एगो चीज कहत हाँ। जे ई जे काकी संगे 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 खाइ छथिन आ ई दूटा लोक जे देखै छन आ हिनके देखलाहा सब सीखै छै बुढ़बा बुढ़िया सब जे कहै छै घंटी काका खाइ छै तऽ लागल हमहूँ खायब तऽ ई अच्छा, नीक बात करै छथिन से पहिले कहत ने तोरो खराब लगै छ हमरा केला ने खराब लागत केहन बात करै छै हाँ तऽ एक दिन जायब एक दिन कर ने मांस बनबै छियै चलि अइहे मांस दुनू बनबै प्राणी छै। संगे बैस कऽ खायब फेर सब विचार नाम के चीज छन के हम हिनकर परानी छियन है। हैं? आगि ढार देबो बुढ़बा चूल्ही में का धजार का देबो ओहिठिन केना बुझलियै खराब ना? लगलौ खराब हे केना लगलौ। खराब है, लगलौ अपना माय हे संगे, बुझलियै हे ना? केना खराब हम तऽ लगलौ खपरी चान पर फोड़ि हे देबो, खराब लगलौ, हम पैसा जे देबो। हमर घर अपना वाला कनिया सुनता, संगे खराब खाइ मशीन छियै फाड़ि देतौ हे ओहिठिन, अपना बराबर कनिया गाली संगे करै तऽ छै। करेज किया अपना फटै हमरा छौ किया करेज फाटत? फाटै छै पूरा गाम गे के हमर करेज कनिया सब हेमा करै मालिनी छै। छै ए, आ बजंती माला छै बेजंती ओकरा माला संगे छै। हम नहि तोहर खेबै कनिया तऽ तोहर छौ, घर वाला छौ, खेतौ छिहत्तरी छौ, तोहर घरवाली, घर वाला बुझली ना? खेतौ तोहर घर हैं? वाला घर वाला संगे खाइ छियै हमरा बुझली ना? घरवाली कुमार जकाँ छै, जवानी हम खाइ छौ। छियै। हमरा हाँ, छै घरवाली जकाँ जवानी। जवानी ए, छौ। तोहर घरवाली तऽ बुझाइ ऐश्वर्या राय किया भूषण खाइ भेलौ हन। छियै हिनका लाज हेबे संगे नहि करै बैस कऽ छनि, खा। कहलकै जे कहलकै बुढ़ जे घिढारी ठोर करै लगा छै, लै छै बुढ़े बुढ़े। झुमका लऽ लै छै झुमका लगा गलामे कऽ हार झुमका। पहिरै छै उमर नाचैत तऽ हम फिरै छै लगबै छी, तोरे नाचैत एक कहाँ बुढ़ारी के कहलकै घिढारी जे करै छै। भागला बेटा कि पुतोह नहि काज भागला करैया, बुढ़बा बुढ़िया शेयर करैया पलंग पर। शेयर करैया। हाथ हाथ जोड़ि लिअ आ मार के जेबे जाउ। करबै मार जेबे के करबै जाउ ने, चलो जेबे जाके करबै। हेतौ हम चले अथी से हाँ, सोच कऽ देबै। चलिए हमरा संगे मार खाबै, हाथ में हाथ सब धऽ कऽ जान चलिए के मॉल में हम जायब ने से संगे जायब मॉल में मनसा आबै छै तऽ ओकरो कहै छियै। बाहर आबत ने की कहै छियै रे एनाहिते देह हाथ उघार के सुतल रहे की कहै छियै कनिया सुतल रहियै तऽ बहुत लीला भेलै मे आ भर गांव चाय चाय भऽ गेल छै आब एहन दिन ई बिगाड़ देलन हमर कि आब हमर धिया पुता जे जन्म लेत तऽ ओकरा मूड़न में आ ओकरा बियाह में केकरा कोनो मूड़न गीत छै? गाबऽ नहि आयत गीत गाबै लए से तऽ हमरा बड्ड गीत आबै छै ओ तऽ खूब पलंग पर गीत गबै छै खूब बुढ़ा बुढ़िया के तऽ गीते होइ छै दिन रात केकर मूड़न छै हिनका लाज लगै छै बुढ़बा के बोतल जकाँ पाछा पाछा घुमबैत रहै छथिन नीक लगै छै की कहै छै से हमर आ बहू हम ओकर तऽ हमरा पीछा तऽ ओ नहि जेतै, उमरो ओकरा देखत न बेटा पुतोह भऽ गेलै ना तऽ हिसाबे से न रहथिन कऽ आँय? देखियौ कनिया, कथी? चुगलैया हमरा भेटल तऽ हमरा कहिए कि अइली आ नैहरा से कहिया अइली बोली काल्हि अइली तऽ देखलियै ये सास- ओकरा सास- से सास के बहू में तऽ ससुर के। पटबे नहि करै छै आँय? तऽ कतऽ साथी करतै देखै में ठीक नहि ओकरा जे छै से- पटक चाहे नहि पटक माय हिनका हम कहै छियनि ओना नहि करत दूरा दरवाजा पर दूरा पर रातिमे रहबे करै छै सुतबे करै छथिन चाहे बाबू अंगनामे जेना करैत रहै छथिन कोनो अबै छी देखै छी तऽ की कहै छै हे भऽ कनिया चाय चाय भऽ की गेल कहै छै एखन देखियौ तऽ एना जे रहबै चुपे चाप सब घरे बाहरे खटै छियै तऽ से बहु मिल कऽ नहि रहबै तऽ अकेलामे हेतै अहाँ आइ चलि गेलियै हन आइ कते दिनसँ नैहरामे एलियै तऽ हन मिल के रहनाइ मतलब एना नहि ने होइ छै कि मुँह मे हिनका खुअतै कोरा पर लऽ के अंगना मे हँ। टहलतै बाप रे बाप हे जानै प्रभु। छियै अखन हम दुनू प्राणी राति राति भरि जे छै से जाय कऽ सब गहूँम कटलियै हन आ तकर बाद जे छै से केना दौनी उ भेलै से तऽ बताउ काज छै उ काज आ बेटा जुआन छै हिनका लाज नहि होइ छै कथी के लाज ये बेटा नहि बुझै छै जे हमर माय बाबू यऽ केहन अथी छै कते नीकसँ कहै छै बब कटे बाती हूँ नैन लरे बाती हूँ बब कटे बाती हूँ नैन लरे बाती हूँ दिलवा मचल गया है और ये कनिया ऐ चैत में दौनी हो रहा है थ्रेसर से भूसा निकल रहा है दुनू प्राणी भूसा निकाली हम तऽ सब गहूम लऽ कऽ घर ले सरदुआ रे कतऽ चलि बुझलियै गेलै अहाँ नहि तो? बात करबा मरकी वाला तो हमरा लऽ एलै हम पगलाइ छियै ओहि बुढ़बा बुढ़िया के नौटंकी देख के बुढ़बा चिते सुतल है घर में दिल होता है डोलते काका हो हो घंटी काका देखा रह हे कतऽ कुतरिया कऽ गेल हन भूसा निकले हँ भूसे तऽ हँ कहाँ से चोरा के ककरो लऽ जाइ छै कि अपन करेला हन क्या रे हैं हैं भारी लगत है तऽ लाब उतारि दै छियै है छोड़ दा तू कह की चाहे छ कह की चाहे छै हो हमरा तऽ बुझायल तू कामो नहि करै छह घरे पर खाली रहै छह हाँ तऽ घर पर रहबै नहि हैं रह खूब रे घर। हमर काज कखन होइ छै ई तू नहि ने छोड़ा मोरा की बुझते ना, ना ना, पूरा गाँव कोनो बुझे है तोहर काज की है तोहर काज की है खाओ सनम खिलाओ सनम अच्छा। बुढ़ारी में रोमांस चले है ना हाँ। अब बेटा तऽ तोरा सब जकाँ जवानी में नहीं जे ओकरा एक डंटा मारलो ओकर झोटा वो पकड़लो ओकर झोटा नहीं उमर हमरा आर के एना करे के छलै बुझलक आ तू करे हाँ, छह हाँ, छह जहाँ करती हैं अच्छा आ तोरा छजै छौ तोरा छजै छजबे छौ करते हम अभी बियाह नहि केलियै हन नहि तऽ तू की आ नहि नहि हम यदि अपना कन्या संगे प्रेम करै छियै तऽ तोरा पछुआर किया फटै छौ ई कह तऽ। फटबे करते किया फटतौ तोहर ई चालि चलन हमर बाबू माय करे लगल हन कहे हमहूँ खायब साथे खायब आहा तोहर बाबरा हाँ हम ही कहने छलियै बेल हाँ दिमाग सठिया गेल हन तोहर घस कला तऽ तू अपने लग रखा बुझला हमरा माय बाप के किया सिखलक अरे बा कहै छलै जे दुनू में प्रेम नहि अछि प्रेम दूटा नहि मंत्र यऽ। मारा कहिया झगड़ा होइ छलै हमरा दुनू में हमरा माय बाप में कहिया झगड़ा भेल? झगड़ा नहि होइ छलौ आँय तोहर माय तोहर माय जे छै हमेशा नैहर भागि जाइ छलौ आब जाइ नैहर छौ जाइ आब जाइ छौ आँय देखी कते प्रेम छौ हाँ। रे ओहन हमरा नहि चाही सुन। बुझला बुढ़वा बुढ़िया सब प्रेम के हाँ। हाँ दोहा सीख ले दोहा बुझली ना ज्ञान लऽ ले अपन ज्ञान अपने लग रखा बुझा हमरो दिमाग सठिया दे देबै तऽ सठिया जाइए हिनकर दिमाग सठिया आ एकटा बात कहि देलियौ बाबरू डंटा हटा एकटा के बात कहि कर बुझल देलियौ कि नहि? कथी कहै ककरो घर में ताक झाँक नहि कर बुझली ना घर से बाहर जिंदगी रोमांस साथ नरक भऽ जेतौ कमाल करी रे एहन बुढ़वा के जब मारी के यौ, मुसकी कतऽ जाइ छियै घर जाइ छी कतऽ जायब अहीं के खोजै छली हमरा खोजै बुझलियै? छली कोनो हँ। काम हमरा से काम छै तहन ने खोजली हन से कहू पहिले कहू ने बूढ़ा भेंट भेल छलै तऽ अहाँके बाबू जे छथि से बुझलियै कथी कहै आ छी? कहलियै हन जे एना जे ई बूढ़मे जे खाइ छथिन दुनू सङ्गे सङ्गे से ई नीक लागै छनि आ इएह देख कऽ देखै छियै हमरो बुढ़िया बुढ़बा कहै छै जे हमहूँ खायब आ खाइ छै बैठ कऽ तऽ मने छोड़ा छोड़ी सब कतऽ जेतै बेटा पुतहु सब कतऽ जेतै ताहि खातिर बुढ़बा हमरा की कहैया चिकन बनेबै एक दिन आ बना कऽ आ अइहऽ हमरा घरे दुनू प्राणी खायब हम हुनकर प्राणी छियै हुनका बैतो एको शरम भेलनि कि नहि भेलनि से पहिले कहू तऽ की होइ छनि आब की करबै ओ पतित भऽ गेलै बुढ़बा जब बेटा पुतहु के लाज शर्म नहि करे तऽ अहाँ तऽ अनगौआ छी तऽ अनगौआ छियै बौआ अहाँ गाँव घरके लोक छियै तऽ की कहतै लोक कहै तू हमर बहू छियै आँय बूढ़े बूढ़े ओ बहू करै छथिन हुनका ई लोक बहू तऽ हेतनि ई तऽ गलत बात है कन केकरो तऽ किया कहतै खपड़ी बहू से खपड़ी से चैन नहि हम तोड़लियनि से जुलुम कऽ देलियनि बुझलियै ने आब जेना समझा देबनि आ दोसर दिन जेना करथिन 10 लोक हुनका कहबे करतै हम ई नहि कहलियै हन 10टा लोक गामके कहतै कहतै कि नहि कहतै से कहू अच्छा पहिले। ठीक है हम जाइ आँय? छियै ने घर तऽ बुढ़बा के हम कहबै जेना ने तू किया कहल ई लोक हुनका आँय? बहु हेतै लोक सब एतना का जबरदस्ती कहै छै एगो भार ले नुआ नहि भार दोरो बात ले टंगरी उदास आइ हमर घर वाला देखन तारा मशीन देखा फाड़ लगतन कि नहि ओतऽ जे हमर बहु तोहर बहु छियौ भऽ गेलै भऽ गेलै आँय? भऽ गेलै बात के खत्म करू हम जाइ छियै घर ने तऽ बाबू से बात करबै हम पुछबै बेटा पुतहु छियै अहाँ से एहन भसे नहि छै यौ हाँ कहलहुँ जे बढ़िआँसँ रगड़ि कऽ जातू की कहूँ एतेक ने जे छै से गहूमके कुतारिया केलिए भरि राति हाँ। जे हमरा लगैया कि गतर गतर नस नस लाउ ने हम जायब ने दै छी हाँ जातू नीकसँ दैब रे दैब हे भगवान आब तऽ हम घर घिनल या बाहरो घिनल नीकसँ या केना करै छियै कनिया ये बाप रे बाप बुढ़िया गे तो तऽ लाज हम घोर- बाहर वाला सकी आ बाल्टी में घोर के पी गेल छै कनिया एना किया करै छै भरि राति गहूम आब दौनी गरम भेलै। से हमरा दुनू प्राणी के आब जोहर मार खाय पड़त देखियौ, तोरा देखियौ। दुनू के की भेल लीला कनिया देख देख एना अहाँ किया बाजै छी बाहर वाला सकी हम सब दुनू प्राणी तऽ घरे वाला सकी सुतू ने आब अहाँके जाते छी जा दे। बाप रे बाप रे दैब रे दैब हे भगवान एना ही कऽ के हमरा आब जातू जल्दी हे प्रभु कहाँ छा जगह छो त दुनू बुढ़वा बुढ़िया के सबेरे से जल्दी काट जा जातू ओना ही कऽ अथी करते रह। जे 11 गो हरिया फोड़ दीतिए खुश खुशखबरी बनैती जातू ई मरकी वाला कता चलि गेलै से नहि जान सारा धुआ डाँड़ में बेसी दर्द करै हाँ छै बड़ दर्द हाँ बुझै छी पुतरिया में बड़ की भेलै ये कथी लए ठरसिया भेलै छियै रसिया धैले छी देखू ने हुआ देखियौ बाप रे एक घंटा से तऽ हम देखै छी हे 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 तोरा दुनू के लाज शरम नहि होई है रे बुढ़िया बुढ़ारी में घेढारी करै छै मन तऽ करे लाठी खचारि दितियै रे लाठी खचारि दितियै हम रे बजर खसुआ तू कथी भेलै बेटा छै कि बेटा के झड़ छै भरि राति जे छै से गहूम कटनी भेल हन आ दौनी करलियै हन आ। बुझियौ बुझियौ अइली तऽ गई। कहै छै आब घर दिना घर जहर मार के लारे तऽ रस्सी ला फंसी लगा के हम हमरा मरि जाइ एकटा बात ला रस्सी फंसी ए, लगा के हाथ मरि जाइ छी सुनत ना घर में पलंग पर अन्हार छली तऽ चता चता उल करे में नीक नहीं भेली तऽ बाहरा चलि एल ना हां आ दूरा पर से चौकी घर में जे दुनू प्राणी रहितियै चलू, दूरा पर चलू। ते दुनू की कहते चलू, उठू ने। जे राति भेलै नहि आ बुढ़बा बुढ़िया घर में घुसि उठू ने गेलै चलू ने बुझली ने एहनो बेटा पूरा पुतोहु गांव के लोग हमरा थू थू करे है लोग सब चले दे हट बाप चटी बाप के झोर छौ रे रे की बोलू रे देखो हमहूँ नहि किछु बजबै। कपर मंडल फाड़ देबै सीधे हमहूँ कपर किछु नहि मंडल बजबै। बहुते भगला डेरा में लोग सब हमरा चले दे है जनी जाइ छी तनी सब हमरा थूकैया हां कि बुढ़ारी में तोहर माय बाप एना करे होना करे ले, लासन में दुनू प्राणी रह घर दे भेलै दे भेलै बकरिया पोत के खेला भगलो तोरा तोड़ देबो डांर मारबो इहाँ डंडा के। कि तोड़ देबो डार बुढ़ारी में बैठ के खइहा बैठ तोड़ के दियौ, खियेबो। हमहूँ किछु नहि बाजब। छोड़ देबो खेती बाड़ी खैबी कतऽ सँ नहि अइला खाएब तऽ कतऽ ससुरारि सँ। हमरा नहि चाहिए ओहन खेती बाड़ी है तऽ कहाँ तू सब हमरा सेवा करै छ है देह गिर गेलै ना कुछ टा धऽ लेलकै ना जे हम नहि कऽ दै छी सेवा बाड़ी देखियौ। दुनू के टंगरी तोड़ दै छियै आ बैठा दै छियै नीचा में तब सेवा करबो नहि, तेल लगा तू चाहे कथी छ तेल लगा के दुनू के मालिश की चाहै करबो छ तू ई सब हमरा छोड़ा ई लक्षण छोड़ा कथी लक्षण भेलै रे ओ ओकरा देह पर चढ़ के जोतै छै ओ ओकरा देह पर चढ़ के जोतै कथी भऽ गेलै कोनो कुकुर भेलै देख तऽ बता। दोसर ओ सब मौगी बता छै की भेलै रे बता तोहर माइये छौ ना है अरे आइ हमरा देह टटाइ छलै अथी भेलै तऽ हमरा जे छै से बाप तब तोहर जाइ बुलडोजर जेतौ। लऽ आ आ जेसीबी बाप लऽ आ तोहर देह जाइ पर जेतौ। टकरा ले बुझली ही ओहिमे जतायल रही तेहन बहु छौ जे एक चूर एक रति माथा तऽ एक रति देखबे ने करतै एगो ढील तऽ हेरे ने छै जात हमरा जकाँ पुतोह से मिलना मुश्किल की बोलू ने कहलहुँ कि दूरे पर चलू आब अङ्गना नहि एबै नहि, आ नहि हेतै अङ्गना तऽ वाला बात ओतऽ एगो चूल्ही गारि कऽ एगो रोटी पका कऽ खा लेबै वाला बात नहि छै कथी? देखियौ अब बेटा पुतोह जेना चाहते ना तहिना रहू अगर बेटा पुतोहके नहि आ बुढ़ारी आओर हैत देह गिर जायत तऽ की करबै ई बात तऽ सहिए कहै छै लेकिन अहाँ नहि ने बुझै छियै बात आँय लोक बेटा प्रेम पुतोह करऽके हेतै तऽ कहुना कतहु प्रेम कऽ लेबै दुनू आदमी ना चलू दूरा पर चलू देखी भगलौ नहि भगलै नहि बाप रे ई सुधरे वाला नहि होत धान बुढ़ा धानी बुढ़िया जकाँ ना जगह खोजले फिरै छी कि कतऽ जोत खेलाउ रे रह छोड़ दे, दियौ, कम से रह कम घर से बाहर तऽ निकल हम गेलै तऽ ना कहबै हमर सास ससुर मरि गेलै हमरा हमहूँ कहबै जे नहि है चुप आउ। चल दियौ तऽ।